पंडीजी के हैंड राइटिंग धे डॉक्टर जेना होइ छै। सब बैसल व्यूअर भका आ व्यूअरो सब जेतै अथी में वीडियो में लेकिन हम ई अहाँ दऽ देत हमरा कनिक सहूलियत हैत, हमरो नहि नहि। कॉमरेड वाला देखियो ने, कॉमरेडे वाला लाल लाल है, टेंगारी छाप ओहिमे और भिरो राखू। 101 टका दै छै ने हाँ। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और हमर घर में छै जनउ उपनयन, तऽ ढोलक सबके आवाज अबिते हैत। तऽ चलू पूरा विध देखायब। आइ छै उद्योग बसकट्टी आ मरब ठट्ठी, चलू पूरा देखबै छी। एतऽ अहाँके देखियौ या लोक सब अखन छाहरि दुआरे इएह गाछ तर बैसल छै। और ई गाछ रुद्राक्ष के छै, ई रुद्राक्ष के गाछ छै। तऽ पहिल बेर हम अपन अङ्गनामे शूट कऽ रहल छी कोनो तरहके फंक्शन। तऽ उपनयन पहिल, मतलब 2 सालसँ हम एक्टिव छी और ई शूट भऽ रहल छै 2 साल। 2022 मे एकटा भेल रहै, लेकिन अखन आब 25 मे भऽ रहल छै। 22 मे हम अपने एक्टिव नहि रही यूट्यूब वगैरह पर। संतोष भैया कहै जात बजाओ पाइ एकरे छै कि ढोले भी के ने आइ सब बंद कऽ दैया। कहियो जे सुर में लागल रहत, बजबैत रहत। लिख रहल छथिन पंडीजी जनउ जे हेतनि से। हाँ, चाय पर ध्यान दियौ तहने इंजन मजबूत रहत। चाय पीबै अंगनामे। हम अपन अंगनाके पहिल बेर शूट कऽ रहल छी कोनो फंक्शनके, अपन अंगनाके पहिल बेर। 2022 वाला उपनयन तऽ दंगल भेल रहै, लेकिन रही नहि एहिमे। ई चलबै कहाँ, चलबै कहाँ छलियै सोशल मीडिया? हँ, आब चलबऽ लगल। पंडीजीके हैंड राइटिंग धरि डॉक्टर जेना होइ छै। हैंड राइटिंग पूरा डॉक्टर वाला छनि पंडीजीके। सब नहि पढ़ि सकैए, सबके नहि हेतै पढ़ल। सब डॉक्टर के नहि होइ छै। हाँ तऽ नीको होइ छै डॉक्टर सबके। दुनू डॉक्टर के, पल्लवी के आ भौजी के आ दीदी के, दुनू के बढ़िया छै। दुनू के बढ़िया छै। नहि तऽ- नैनो के आ पीसीओ के दुनू डॉक्टर के बढ़िया। हाँ, मधुबनी दरभंगा मे ओहन अक्षर नहि लिखतै तऽ अहाँ सबके दवाइ खरीद लेबै ने। ओकर सबके वएह आदत छै। हमर पुतहु आ बेटी तऽ 3 दवाइ जे लिखै छै तऽ तू के मुँह देखै छै तऽ जे 3 टा दवाइ किया लिखल छै। आब अहाँके कनी देरमे बसकट्टी लए सब गोटा निकलबै। देखियौ हैया एखन सब एतऽ बैसल छथि, पंडीजी हवा लिखे रहल छथिन। संजय जर्दा खाली ओरिजिनल देबै। हाँ, कियाकि पाइ तऽ लेबे करबै तऽ ओरिजिनल देबै। पाइ तऽ बेसिए लेतै तऽ हाँ ओरिजिनल देबै। हाँ, ओहिमे नहि कॉम्प्रोमाइज करबै, बढ़िआँ देबै। देखियौ सब बैसल। आउ महापूर्वक भैयारी छै अहाँके। मिथिलामे कोनो काज हेतै आ ढोल बेटी नहि बजै से भऽ नहि सकैए। कोनो शुभ काजमे ई बजबे टा करै छै। शुभ के लगन व्यूअर भका आ व्यूअरो सब जेतै अथीमे वीडियोमे। लेकिन हम ई अहाँ दऽ देत हमरा कनिक सहूलियत हैत, हमरो नहि नहि। ओ मतलब बुझैमे आसान हैत विधि विधान। ठीक ठीक ठीक। पूरा उपनयन के अहाँके इम्हर पुरुष पात सब, इम्हर महिला के जरूरत छनि तऽ बसकट्टी लेल जा रहल छै। और आब हमसब अहाँके बसबिट्टी जा रहल छी। हे उत्कर्ष निशान तऽ 1 लाख स्टोरी लगा देते। महिला महिला डिपार्टमेंट खाली देख कऽ जायब, दही नहि जमल होय। हँ तऽ जा साफ भऽ गेल छै, झाड़ू मारल छै ने, तहन ठीक छै। नहि तऽ बसबिट्टीके कतबो मोदी कोनो योजना कऽ दे, ओकरा शुद्ध नहि रहऽ दै छै। हाँ, एकदम चकाचक छै। हाँ, ए कनि कनि लागै छै ने बेलनौती मे नहि होइ छै फील, तहिना लागै छै। सब लोक आयल, ढोल पिपही सेहो बाजि रहल है। परगोत्री सब बाँस ओरियाओ। हाँ हाँ, परगोत्री सब बाँस ओरियाओ। परगोत्रिया सब ओरियता ने। काटो, काटना है, काटना, काटो। 5 बाँस। आओ, 5टा बाँस काटे के छे। उपनयन हुआ था बहुत दिन हो गया ना, बहुत छोटे में हुआ था। अब तब हाँ इनका ई तऽ और नहीं बुझता, हम तो बाँसो बुझै छियै, ई तऽ कहता बड़ गाछ काटे के छी। तऽ गाँव में रहल छी तऽ 5टा बाँस काटे। चलू एहिमे हम नहि, आब लाखो आदमी बुझल जे 5टा बाँस काटे के छै। हैया आब ई सब आरी पत्ती लऽ कऽ जोगेला। हाँ, परगोत्री सबके रह दियौन खाली। हे बाबा फसा दे। देखियो ई कहै छथिन दियाद काटते, परगोत्री काटते। फाइनल के लिए परगोत्रिये काटते ने बाबा, अहाँ तऽ हमरो फंसा दे। 5टा लगाओ। हाँ पाँच। मैथिली में कहियो नहीं हो, मैथिली बुझै छै। एक और दीजिए कह दियौ, पूरा मैथिली शुद्ध बुझै छै। हाँ, हमर घर के धिया पुता मैथिली नहीं बुझतै, ए टू जेड बुझै छै। लंबा लंबा ना कमर लंबा लंबा एहि पर दियौ ना, पिठार पर लगा, पिठार पर आरो हाथ जे छपलो। हां एना के धो दियौ ना, लगा उंगली से खाली साइड दियौ, साइड एना ना ठोक पीछा पर। 3 4 एकटा और लगो। 5 5टा बाँस में लगते, 5टा बाँस में लगते मम्मी। 3टा में भेलै, 2टा और लगते। कॉमरेड वाला देखियो ने, कॉमरेडे वाला लाल लाल है, टेंगारी छाप कॉमरेडे वाला लाल केने छथि ने, बेट तक रंग देलखिन। आब भऽ गेलै, आब जाय जाय जाओ, आब काटऽ दियौ। ए बरुआ सेहो मारतै ने, काट लगै छै ने। हाँ चल, अच्छा क्यूट लागै छै, तकू तकू लगै। आप अभिमन्यु सोम भाई टेंगारी भिड़ेतै? हां भिड़ेतै। हां चल टेंगारी ले, चक्कू छोड़, चक्कू आप छोड़, चक्कू छोड़, आ टेंगारी पकड़। दादी के दऽ दहन चक्कू। दादी दऽ दो। हां चल प्रमोशन में कनी कनी के मार, कनी के मार दियो, कनी के खाली भिड़ा दियो। जेल में, जेल में बेटा, जेल में भिड़ाओ, जेल में भिड़ाओ। हां बस भऽ गेलै, जाओ जाओ, भऽ गेलै, जाओ। आब अहाँ भावट समटू, ओहिमे और भिड़ो। हां बस जाओ, आप जाओ। काटू। हाँ परगोत्री सब खाली बैस के गप मार। काटू धाय धाय दियौ, धाय धाय सर सरा कऽ। नहीं नहीं, दुनू में एक दुनू के बढ़िया दोस्ती छनि, तें ने काटै छथि संगे। अच्छा बांस काटे वाला के कते कते भेटै छै बुझल है? कते? 11 रुपया। 101 मुँह ज्ञान 11 रुपया। सब जते आदमी 6 लगे तो सब 101। तहन तऽ लाउ ने हम सबके जते मार देते तें तऽ रेट फिक्स। एकटा के पास है एक। बाद में जाबे अखन नहि, अहाँ सब अंतिम दिन रातिम के बाद हिसाब हेतै। 90 बाबा, 90 बाबा देखियौ अहाँ सबके रेट फिक्स कऽ देला पहिले कऽ कऽ। हे ललित भैया राखू राखू, 101 टका दक्षिणा। हाँ दक्षिणा भेटल ने। आय आप काटू, आप है ना सबके भिड़ेबै 100 रुपया में। काटू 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 दियौ, कनी का भिड़ा दियौ, फिर आरी से काटू। रुक जाओ ने, काट दियौ ने पहले। काका जी, काका जी पहले काट दियौ, पहले काट दियौ, पहले काट दियौ। मारू संतोष भैया, 100 रुपया के सवाल छे, दियौ 6 कस के। मारू मारू, बड़ा महग जौन सब छे, 1 मिनट में 100 रुपया। कथी कहलियै गोविंद का नमरी दुआर देलखिन है संतोष भैया, बाप पाई दुआरे नहीं तो नहीं काटि देथिन। कहाँ हैया दियौ श्यामानंद भैया के दियौ, मारते श्यामानंद भैया टिका के 6 बिना काटल वाला काटियो। काका जी पैसा लगा ठाड़ छथिन जे 100 रुपया सबके दक्षिणा भेटे के छै। 100 के पावर, 100 के पावर, सबक हाथ में टेंगारी। ई छै गाम के असली मजा, अहाँके सब एहिमे भेटत एक्टिव। देखियौ 5 टा काटे के छै ने। संतोष भैया तब वएह नमरी रखला जेबी में, नमरी रखला। चलू आब भऽ गेलै, आब चलू। अहाँ सबके रेट तय करा के फायदा करा देलियै। 100 मारू 100 लऽ जाउ। बाबा पहिले अपने शुरू केलखिन, अहाँ द्वारे 5 आदमी फायदा में रहल। खाली घर भैये एते वीडियो में कि मेहनतो करनाहार सबके देबाक चाही ने। बाँस घीचे में क्यों हालत खराब होते बाँस घीचे में। ओ भला हमरा बुझाय घुनी पांगैत पांगैत ऊपर तक नहीं पांग दे। हाँ बस 2 कटायल, घीचू घीचू। ए घीचो, निकल गेल निकल गेल। बस बस कनी और आगा लागो, चलू बस। आब अहाँ सब सबटा बाँस काटि कऽ अंगना लऽ जाउ, हम अंगना हिरा एयरपोर्ट जाके लाबै लए लोक सब। अखन अखन तऽ हम ड्राइवरे छी, ड्राइवर त्राइवर सब चीज हमही छी कहियौ एक तरफ। चलू अहाँ सब काज करू, कियो हम निकलै छी।